लगैया कि पूरा मट्टी घिट्टी भऽ गेलै। एकरा नीक जकाँ झाड़ि दै छियै। एकरा नहि झाड़बै तऽ पूरा पंखा हमर कचरा भऽ जायत, खराब भऽ जायत पंखा हमर। ताहि दुआरे कनि नीक जकाँ झाड़ि दै छियै पंखा। जाउ ने सर। पैसा दीजिए ना। अरे सर कहलू ना एखन नहीं, एखन हम कतऽ से दू? खून बेच के दू अहाँके? हम वो नहीं मानने वाले हैं, अगर पैसा नहीं दीजिएगा तो हम पंखा उठा के लेकर चले जाएंगे। है, अहाँ की बजै छियै? पंखा उठा के ले जेबै? कथी है पंखा उठा के ले जेबै यौ? तो क्या ले नहीं जाएंगे? आज हम पंखा उठा के लेगा, कल आएंगे ना तो घर में ताला मार देंगे, समझ गए ना? अहाँ के एते जा, जा, हिम्मत, जा, जा, जा। एते हिम्मत अहाँ अरे। के, पंखा उठा के ले जेबै, घर में ताला मारबै यौ? आप क्या समझते हैं? हाँ, गुरु बालू क्या समझते हैं? अरे लाश रहेगा घर में फिर भी हम लेंगे पैसा। हाँ, हम बोले अरे थे ना, सर, हम तो हम- तो दोहराना नहीं चाहते हैं। अरे हम तो कहलहुँ अहाँके बकरी बियाइ दियौ, बेचबै, अहाँके हम पैसा दऽ देब। हम बकरी के गारंटी से नहीं दिए थे पैसा, तो बकरी बियाएगा हम दे देंगे, दे दीजिएगा पैसा। है तो कतऽ से? कंठे पर ए, छोड़िए, हम जा, नहीं जा, मानेंगे। ए, पंखा हम ले नहीं मानेंगे ना, हो गया, बहुत हो गया, अब बहुत हो गया, बर्दाश्त है भाई। सर सर क्या, सर क्या? और हाँ, एक बात तो हम बिसर ही गए। अरे शांत रहिए। अरे कैसा आदमी का आप ग्रुप दिया दिए? हाँ, कैसा आदमी को पंखा ग्रुप दिया दिए? अंदर करो, अरे पहले महीना वाला सक गया। पहिले मतलब जकरा हम ग्रुप दिया देने छलियै ओ पैसा नहि देलक अहाँके से? महा घटिया आदमी है, फोन भी नहीं उठाता है। मनोज भाई, अहाँ गेल छलियै ओकरा ओतऽ से? हाँ, कितने बार हम भेजे हैं आदमी को। यौ, पैसा जे दिलवा देलियै हँ, अपन पाइ तऽ सधे नहि है आ दोसर के टेंशन अपना माथा पर किया पाले? तू चुप ना। केना नहि देतै के, केना नहि देतै? चलू तो सर हमरा साथे। हम पैसा पंखा लाइए। है सर, है। हम नहीं छोड़ेंगे, पंखा छोड़ना नहीं है। लेके जाओ। हम अब बर्दाश्त करने वाला नहीं। सर, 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 पंखा नहीं लेके अरे जाओ सर ना। कम से कम चुप ये रहिए। अरे हमर पंखा तो छोड़ दीजिए ना, हम आप पैसा बहुत- दिलवा देते हैं। हम चोरा नहीं पटी वाली मानेंगे। छिए ये, चोरा पटी वाली भौजी। नहीं रे, के की बात? हाय, केहन छी अहाँ? की केहन बात छी? हुआ? की बात? आइए अहाँ के हम ओना कऽ कऽ ग्रुप दिया देलहुँ आ तब ने यहाँ ग्रुप देलियै, ओहो पहिले महीना ये फेल कर ओ। कतऽ से हैत? ग्रुप के बात करै छियै? हे देखियौ बुआ, एक दू महीना हमरा बड़ दिक्कत यऽ, एक दू महीना नहि दऽ सकबै आ बाद में जे होतै तीसरा चौथा महीना से तब देबै, कियाकि बुझते छियै अहाँके भैया के काम छूटि गेलै यौ। छोड़ा पटी वाली। काम हे, छूटि गेलै। एगो बात कहू, एक तऽ हमर घर वाला अपने परेशान है अपना कर्जा लेके, अहाँ के दिला देलक, ऊपर से अहाँ पैसा नहीं दै हे, छियै। आ चुप रह, केना दिमाग औरत छियै? खराब बात। है, सही तऽ बात कहै, सही तऽ बात कहै। हमर बात अहाँ कहू, ई हटा में कहलू कि नहि? हमर बात जखन तऽ से सुनू। ग्रुप उठेलियै तखन से कहलू कि यै, नहि। हमर सिया के काम छूटि गेलै अहाँके 1,000 के अंदर में। अहाँके कहै छलू नहि लिअ आ तब लेब ग्रुप लेब, अथी करब आ भरियौ ने। मनसा कहै छै ठुनका से ठोर फाड़ि दे, तू काम किया दोसर छोड़ली? बल पर अपन अथी भऽ गेल। काम के छोड़ली तू तऽ? ठेकेदार अथी भऽ गेलै तऽ हम की करी? काम है, ठेकेदारी बल पर हम तोरा देने छलियै से कोन ठेकेदार तोरा रखने है नहीं रखने है, ओहि बल पर। रे मनसा, उहे में तोरा कहलियै कि नहीं, मरल पड़ल रहि जेता अंगना में, लेकिन तोरा ग्रुप ने ग्रुप वाला नहीं छोड़ सकैया, ये, ये। ओकरा पैसा लगबे करता। तोरा अच्छा हो, तोर चाहे चलन कुत्ता बिलाई वाला हो। अरे तू नीक होय तोरा बाबा, से। हमको लेट हो रहा है, जल्दी से जवाब दीजिए, नहीं तो हम देखिए हम हमको और कानून जानते हैं, हम और कानून जानते हैं। क्या हुआ हटिए सर, घर सर, क्या हुआ नहीं, नहीं, हम मानेंगे। चल, चल, क्या हुआ सर, पहले बोलिए ना पहले। फिर बात करै छियै। मेरा लड़का आया था ना पैसा लेने के लिए, अब काहे मना कर दिए, काहे नहीं दिए? कहाँ घर थे? घर बंद करके ताला बंद करके भाग गए। हाँ? सर, नहीं। फोन काहे नहीं उठाते थे? सर प्यार पकड़ते हैं, टाइम हम नहीं मानेंगे ना। ए ऐसा अरे जा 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 जा। लेबै नहि ने, सामान लेबै दही, अपन सामान उठा के लिए लो। ये क्या है? सर, नयका टीवी खरीदे के लेने छी, केहन बात करै छी? कतऽ लऽ जेबै एकरा? ये अभी तो टीवी उठाए हैं, कल आएंगे ना तो घर में ताला मार देंगे। हाँ, ग्रुप का आप मामूली समझते हैं? आपको समझा दिया था ना अगला। हाँ? यौ, हमर टीवी उठा लक, लबके टीवी है। बाप के जलुआ करू तो हम यौ, हम नहीं हमारा मानने अपने वाले लड़का हैं। पंखा लऽ जा रहल या। कहै छी कि ई हमरा पंखा अपने माया लागि रहल या। यौ सुनू ने, ई पंखा लेके चलू ने अपना। ए, ए, दाई बती दाई, की क्या भेल? चापलूसी कर रहे हैं? कहाँ कुछ- हम नहीं मानने वाला है, लाइए सब चीज। सर दे दीजिए ना सर, छोड़ नहीं देते सर, प्यार पकड़ते हैं सर, सर दे दीजिए ना। एना नहि करू सर। प्यार पकड़ते हैं हे भगवान, कैसा नीच आदमी सब है, पैसा ले लेता है और देते वक्त है, sir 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 दे देंगे, सर सर दे देंगे, और सर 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 पर जूता मार देता है। सर 12 घंटा का मोहलत दीजिए, कहीं से न कहीं से व्यवस्था करके हम पैसा आपको हम देंगे, सबटा रुपया हम एक एक पाई चुका देंगे आप। ठीके सही कहै कहै सर। सर, दऽ देबै हिनकर पैसा, हम किस्त वाला पैसा सारा चुका देबै, भले जे चीज होतै घर के से बेच कऽ हिनकर पैसा देबै किस्त वाला। ठीक है, अब इतना आप दोनों बिलक रहे हैं तो ठीक है, हम एक दिन का मोहलत देते हैं, और कल नहीं दीजिएगा टाइम से पैसा तो मान लीजिए इस बार हम छोड़ रहे हैं, कल आकर हम ताला मार देंगे दोनों के घर में, समझ गए ना? ठीक है सर। दीजिए। 12 घंटा का समय दीजिए। हाँ, दे दिए। और क्या कान खोल के सुन लीजिए, पूरा पैसा चाहिए कि आती ब्याज के आती में। फाइन के साथ, समझ गए ना? फाइन के साथ में चाहिए पैसा। आप भी सुन लीजिए, आप भी फाइन भरिएगा। एकदम से। एक बार तो मना कि माफ कर दे, इस बार नहीं माफ करेंगे आपको, तो एकदम से ही नहीं माफ करेंगे। जा रहे हैं। हे भगवान, हम तो फंसि चुकलहुँ, फंसि चुकलहुँ आब। गेंदा गेंदा, हमरा कोन दुर्मतिया लागल कोन जे ग्रुप के दुर्मतिया? चक्कर में पड़ली गेला, हम ग्रुप उठैली बुझा दोसर के देखा देखा उसमें ताहि दुआरे हम कहे कि ग्रुप के चक्कर में नहीं फंसे के चाही। ग्रुप के फंस चक्कर में फंसबै तऽ इएह दिन देखे के पड़त। गे मगी, तू यहाँ ने कहे चली हमरा ई चीज आनि दिया, ऊ चीज आनि दिया, तब ने ग्रुप उठा लेलियै। रे बाप, अहे खाली उसकाबै छलियै आ भरियौ ने। ये हम की भरियौ पता ने। ये तोरा बुआ कहलखिन कि बड़ नीक होय है एक ग्रुप वाली सीखो भौजी दैये। उठा ले, हम तीन तीन टा उठेने छी से कहै छलखिन, ताहि दुआरे हम कहलियै जब ओ तीन तीन टा चारि चारि टा उठेने तऽ हम किया नहि जेहो उठा ने लू? टेंशन लिअ, सेहो टेंशन भऽ गेल ई सब। बहुत रे बाप, देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै। अरे हम सब तऽ ग्रुपके चक्करमे फँसे चुकलहुँ, लेकिन अहाँ सब सुनि लिअ, अरे ग्रुप त्रुप जे होइ छै, ग्रुप लोन, ई किस्तीवला फल्लाँ चिल्लाँ बहुते रङ्गके बात होइ, लेकिन ई सब जे चीज होइ है बेर बेगरताके चीज छै, मोर मर्जेंसीके चीज छै। अहाँके कखनो मोर मर्जेंसी भऽ गेल, बेर बेगरता भऽ गेल, ओहन तट पर पैसा नहि यऽ, तब जाके अहाँ ग्रुप त्रुप उठाउ। आ ई नहि कि शौख सेहनता पूरा करैके लेल ग्रुप त्रुप उठा लिअ आ शौख सेहनता कऽ लिअ, ए सी फ्रिज खरीद लिअ, टी वी लगा लिअ, पंखा लऽ लिअ, ई सब कखनो काम नहि करब। शौख सेहनता तऽ कखनो करबे नहि करब ग्रुप उठाके। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, हमसब तऽ फँसे चुकलहुँ, लेकिन अहूँ सब एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हम केलहुँ हँ।